विश्व भरि आतंक मचाबयवला कोरोना महामारीके 5 वर्ष पूरा भऽ चुकल अछि। कोरोना महामारीके विषयमे अहाँ सब गोटेके बुझले हैत जे 5 वर्ष पूर्व जे कोरोना महामारी आयल रहै ओहिसँ पूरा विश्वमे केहन आतंक मचेने रहै। नेपाल सेहो ओहिसँ अछूता नहि रहै। कोरोना महामारीके विश्व स्वास्थ्य संगठन पहिल बेर सन् 2020 मार्च 11 तारीख के दिन महामारी के रूप में घोषणा केने रहे, जाहि के बाद में विश्व भरि कोरोना महामारी के लऽ कऽ आ कोरोना महामारी से बचबाक लेल लॉकडाउन सब लगाओल गेल रहे, जे नेपालमे सेहो लगलै। 2076 साल चैत 11 गतेसँ शुरू भेल लॉकडाउन 2077 साल साउनमे आबि कऽ समाप्त भेल रहै। अर्थात पहिल लहर जे रहै कोरोना महामारीके, ओहि क्रममे 4 महीना धरि नेपालमे सेहो लॉकडाउन लगलै। 2078 सालमे आबि कऽ जखन कोरोना महामारीके दोसर लहर अपन चरम पर पहुँचलै तऽ नेपालमे फेरसँ लॉकडाउन लगाबऽ पड़ल रहै। नेपालमे पहिल लहर आ दोसर लहर मिला कऽ कोरोना महामारीके चलते लगभग 1 वर्ष धरि लॉकडाउन करऽ पड़लै। ई कोरोना महामारीके जे 5 वर्ष पहिने जे घुरि कऽ जे जाइ छियै, पाछा जे देखै छियै कोरोना महामारीके, तऽ ओ बहुते पीड़ा तऽ देलकै, मुदा ओहि सङ्ग सङ्गे किछु पाठो सिखलकै। आइ हमसब वएह विषय पर चर्चा करब जे कोरोना महामारीके पीड़ा आ ओहिसँ सीखल जायवला पाठके विषयमे चर्चा करब। कोरोना महामारीसँ सबसँ बेसी प्रभावित होबयवला क्षेत्र रहै रोजगारके क्षेत्र। विश्व भरिके लाखों करोड़ों व्यक्ति कोरोना महामारीके चलते बेरोजगार होबय पड़लै। बेरोजगार मात्रे नहि, बहुतो देश गरीबी रेखा दिस धकला गेलै। बहुतो देशके अर्थतंत्र ऋणात्मकमे जाय लागल रहै। आ ओना आब अखन तक फेरसँ अर्थतंत्र विश्व भरिके किछु पटरी पर तऽ आबि रहल छै, मुदा अर्थतंत्र जे छै जे लयमे कोरोना महामारीसँ पहिने रहै विश्व भरिके, से अखन नहि देखल जा रहल छै, जाहिके कारण विश्व भरिके करोड़ों व्यक्ति रोजगार जे रहै गमाबऽ पड़लनि हुनका सबके। सङ्गे एकटा रोजगारके अलग पाठ सेहो सिखलकै जे खाली ऑफिसेमे आबि कऽ काज नहि केलासँ सेहो भऽ सकैए। ओहि ठामसँ वर्क फ्रॉम होमके जे ट्रेंड शुरुआत जे भेलै कोरोने महामारीके चलते शुरुआत भेल रहै। कोरोना महामारीसँ सबसँ बेसी प्रभावित होबयवला क्षेत्रमे सँ शिक्षा क्षेत्र सेहो रहै। कोरोना महामारीके कारण लॉकडाउन जे लगलै विश्व भरि, तऽ स्वाभाविक रूपमे विद्यालय सब सेहो महीनो या कही साल भरि धरि बंद रहलै, जाहिके कारण विद्यार्थी सबके, धिया पुता सबके सीखऽके जे स्तर रहै ओ कमजोर होइत गेलै। मानसिक रूपसँ धिया पुता सब किछु हद धरि कमजोर सेहो भेलै, जाहिके कारण विद्यालय पहुँचऽवला जे विद्यार्थी सबके संख्या छै, एकटा सर्वेके अनुसार कोरोना महामारीके बादमे प्राथमिक तहमे विद्यालय छोड़ऽवला धिया पुता सबके संख्या नाटकीय रूपसँ बढ़ल छै, जे एकटा चिंताके विषय रहै। जाहिके बादमे कोरोना महामारीके समयमे जे भौतिक उपस्थिति नहि होइतो ऑनलाइन माध्यमसँ जे पढ़ाबऽके एकटा परिपाटी शुरू भेलै, ओहो एकटा विश्व भरि क्रांति अनलकै। ओहिसँ ई शिक्षा देलकै जे भौतिक रूपमे उपस्थित नहि होइतो धिया पुताके ऑनलाइन माध्यमसँ सेहो पढ़ाओल जा सकै छै आ शिक्षामे सेहो कोरोना महामारीके बादमे दोसर किसिमके एकटा क्रांति सेहो आयल रहै। संगे मानसिक असर सबसँ ज्यादा पड़लै कोरोना महामारीके समयमे। मानसिक रूपसँ लोकसब बहुत बेसी कमजोर भेलखिन, आत्महत्या करऽके परिपाटी बढ़ि गेल रहै, जे मानसिक रूपसँ कमजोर भेलाके बादमे भावनात्मक रूपसँ जे एकटा सम्बन्ध होइ छै सेहो कमजोर होइत जा रहल रहै। मुदा ओहि समयमे क्वारेंटाइनमे रहऽके बाध्यता सेहो रहै, लोकके परिवार सङ्गे समय बिताबऽके सेहो अवसर भेटलै, जाहिके बादमे परिवारक महत्व कोरोना महामारी सेहो सिखेलकै। विश्व भरिके जे व्यक्ति छै जे कोरोना महामारीके दंश सहलखिन, हुनका सबके परिवारक महत्व, समाजके महत्व कोरोना महामारी सेहो समझलकै। सबसँ बड़का बात जे कोरोना महामारी जे विश्व भरि पसरलै, ओहिके बादमे खोपके क्षेत्रमे क्रान्ति आयल रहै। खोपके क्षेत्रमे एहि किसिमसँ क्रान्ति एलै जे कोरोना महामारी एलाक मात्र 9 महीनाके भीतरमे कोरोना महामारीके, कोरोनाके वायरस विरुद्ध लड़ऽवला खोपके विकास कयल गेल रहै, जाहिके बादमे कोरोना महामारीके लऽ कऽ वायरसके निर्माण केनिहार वैज्ञानिक सबके सेहो नोबेल पुरस्कारसँ पुरस्कृत कयल गेल रहै। कोरोना वायरसके जे खोप निर्माण केने रहथिन कैप्टन कैरिगो आ ड्रू वाइसमैनके चिकित्सा क्षेत्रके नोबेल पुरस्कारसँ पुरस्कृत कयल गेलनि। आ ओसब जे खोपके विकास केने रहथिन, ओहि खोपके सबसँ पहिने बेलायतक मार्गरेट किनन 90 वर्षीय जे वृद्ध महिला रहथिन, ओ पहिल बेर खोप लगौने रहथिन। कोरोना महामारी के कारण विश्व भरि 77 करोड़ से बेसी व्यक्ति संक्रमित भेलै, तऽ कोरोने महामारी के कारण 70 लाख से बेसी व्यक्ति के मृत्यु भेल रहनि। ओना विभिन्न एजेंसी सबके दावी छै जे कोरोना महामारी के कारण 1 करोड़ 50 लाख से बेसी व्यक्ति के मृत्यु भेल रहै, जे ओहि समयमे बहुतो गोटे अपन पारिवारिक सदस्यके गमौने रहथिन। ई पीड़ा विश्व भरिके व्यक्तिके सहऽ पड़लै। मुदा कोरोना महामारी जे एकटा सबसँ बड़का संदेश देलकै जे एकताके भाव हमरा अहाँमे रहबाक चाही, एक दोसरमे एकताके भाव रहत तऽ केहनो महामारीसँ लड़ि सकै छी।